कर कसा सा तहन एकरा दिमाग नहीं फोन कर। ए महारानी, ई अंगना घर आ चूल्हा चौका करे से किछु नहीं हुए वाला छौ। की भेल आब? आँय, की भेल आब? सब दिन एकेटा गीत गबै छियै, तोरा नहि बुझाइ छौ? परिछन के गबै छियै, श्राद्ध के गबै छियै कि बियाह के गबै छियै? सब दिन अहाँके पाइ लऽ लऽ के दुकान से ला के दिए पैसा कौड़ी। पता हमरा से जबान लड़बै छै तू गे? नहीं। बाप भाई के फोन कैलही आ तू पाइ ला? हमने फोन कर हाँ, किया नहीं कैलही? किया फोन? छौड़ा है ना बौआइत रहतै, ओकरा बिजनेस ला पाइ के हम ब्याज पर से उठाबू। कहियो ना काम करेला। हाँ? भऽ गेलै, घूमने गेलै कि देह में? कैन मैन कमाइ छी तऽ घर में नून नून हरदी अबै छै कि नहि अबै छै? हाँ। कहलकै हम किराना जनरल स्टोर करब तऽ हम नीक जकाँ कमाय बिजनेस कऽ लेतै। एकटा बेटा यऽ, घरे लग रहत, हमरा घरे पर तऽ नीक रहत ना? तोरो ने नीक रहतौ, साँय रहतौ साथे। खाली नहिरा से हमरा ला के हाँ? दिए तऽ बिजनेस करते। ये तऽ कनि कनि आ कऽ के बाबूजी दऽ कमाइ तऽ देतौ। की करे है, की करे है? बुढ़बा कते कमेबे करै छी, बाप रे बा। कमेबे जे जहिया करै से पैर ओकर टूटलै तहिया से उ पहिने जकाँ कमाइ छै, तोरा बुझाइ छौ? पहिने नहि। जकाँ कमेती तोरा से मांगती आउ? हमरा नहि कहू, हम नहि हाँ? मांगू पैसा उसे। ये कला न मांग कही गे, ये किया नहीं मांगबही? भरबा ढाकी खैबी आ तऽ सुतल रहबही तो? आँ, पाइ किया नहीं मांगै छी से कह ना तू। फेर केन के माथा तू पैसा हमर मांगबै? गरम कऽ देली। केन के पैसा मांगबै? छौड़ा कतऽ गेलै? हम किया ने कतऽ गेल, नहि गेल। छौड़ा छरे टुनकी वाला। ए, की भेलो? सरदुआ, हमरा हार्ट के बीमारी यऽ, ई हमरा रोज बोलबाइ लगबै छौ। ई बाप भाई के फोन नहीं करै छौ, केना की करबही? की करबी तू? खाली तेल नून तेल लगाबैत रह। एतऽ कटघारा के बात केने छलै, ओकर एक बार छोड़ा लऽ लेलकै। कहलियै बियाना दऽ दितियै, 2-3 हजार रुपैआ दितकै तऽ। सुनलही? आँय? सुनलही ना? हम सिखा सुनलही देले ना? छै की? ई सोचै छै, हम सोचै छी आ दोसर कऽ लै छै। भीख मांगै छै। आँय? माँ, भीख मांगै छै, भीख मांगै छै तोरा बाप से गे? भीख मांगै छौ, भीख मांगै छौ, आँय? एकरा खाय। दहेज के रुपैआ मांगै छौ। बिजनेस करे ला देता तऽ और बढ़िया रहतो कि दामाद तरक्की करता। मुझे सा कहि के तोरा कमाई में कोरी फुट गेलौ की? किया नहीं जाइ छी कमाई ला? तऽ कमाइ ला ने कहै छै कि कथी ला कहै छै? आँय? दोसरे के पैसा पर लालच करै छै, आँय? देखा, मुंह में मार ना, मुंह में मार ना, एकरा मुंह धकाई। दोसर के पैसा कथी मांगै छौ? भीख मांगै छौ? भीख मांग या कुछो करू। दहेज किया के मांगै रुपैआ छै मांगै भीख? छौ ना? दहेज के हाँ? पैसा न एक मारते मांगो, दू मारते मांगो। जखन कते जब बार तक मांगै जिंदा छै? रहब तब तक बेटी देतो। वाला के सब दिन दिया के हक छै, आ हाँ। बेटा वाला के जिंदगी भर लिया के हक छै। हाँ, लैत रहू। चुपचाप फोन कर। जेना लगै छै कुआं छै। ले फोन कर। करत रहतै। अहाँ ले लैत फोन रहू। कर। हम नहि फोन करब। जल्दी फोन कर, फोन कर। हम नहि फोन करब। फोन कर, फोन कर, फोन कर, फोन कर, फोन कर, चल फोन कर। ना कर। हम नहि फोन करब, कह फोन देली ना, करबी? नहि। सुन ना। लाज के भूत बाप से नहीं मानतो। रे सुन ना, तू एने आ ना। एते कुटाइ छै, एते आदि जकाँ कुटै छै सब दिन के बेटी। फोन करबी कि नहि करबी? आ तैयो सुध नहि होइ छौ तोरा। फोन कर। करबी कि नहि करबी? करबी कि नहि करबी? करबी कि नहि करबी? कसा सा तहन एकरा दिमाग नहि फोन करबै। नहि करबही? गे, एगो बहुत तेहन होय जे कि सै के तरक्की के लेल की की नहि करै है। वएह ने। आँय, गाना जेवर बनक दऽ के कहै कि से हमर बिजनेस करे आगे बढ़े, आ ई कहियो नहि चाहे जेवर। एना नहि होता, सुन ना। हमर से आगे बढ़े। अकरा अखन से लेके साँझ तक ले मोहलत दही। आइ तू पाई अगर नहीं मंगबैली तब तू बुझ रखिए घर में तोहर गुजारा। फोन अगर नहीं करबे तऽ बोरिया बिस्तर ले नहीं राजू, आ पैसा लऽ के तब तू अइहे रिटर्न एतऽ। अहाँके हम पैसा लाइए के दै छी, चारो हाथ से लऽ ले। देखी। तऽ एतबा जान ले, पाइ नहि लेबही तऽ घर में तोहर कोनो गुजारा नहीं छौ। बेटा के हम दोसर बियाह कऽ देबै, ओतऽ से हमरा भर ढाकी पाइ भेट जेतै आ तोरा एहन सुखल अमील के कोनो जरूरी फ्री नहीं। में बियाह एते कर सुंदर दियौ। बेटा के हमरा बियाह करा दियौ। टिटही से बियाह करा देलक। आँख नहि हमरा चलि नहि ओकरे चाही। खतम चल की किया नहि देखो अखनी हाँ, तऽ बियाह हमरा कर ली। पाइ चाही। पाइ नहि दै छौ। पाइ दीती तऽ हम लोथो लांगर से कऽ दीती। तऽ हाँ, तऽ पाइ पाइ दियौ। चाही, कन्ही पाइ। कुबरियो कन्ही से कऽ देती तऽ नहि कऽ लेती, हमरा खाली पाइ चाही। अखन से लेके साँझ पैसे तक पाइ कहि रहल नहि मरे छी। छै, समझलियै ने? हमरा पाइ चाही। बजबै छनि तऽ मन होइए कि लोल धरतियो में तोर बसियो रोटी जकाँ मरोड़ दीती। सुनले? इज्जत करै छी ने तऽ इज्जत रहू बनि के, तो समझलियै ने? तो की करबै? नहि तऽ हमरा मरे आबै है, समझलियै ने? के भाई, के हमरा हमरा मारबे तो? हमरा मारबे, हमरा मारबे, हमरा मारबे, हमरा मारबे तो? के पाइ मांगो, पाइ मांगो। बाप रे बा, नींद नहीं पड़ै है पाइ लऽ चलते लिअ हमरा। पैसा, चारू हाथे दऽ दे। पाइ तोर मला लाश गिर जेतो, लाश। समझ ले। तू की बुझै छी? आइ भर छोड़ दही बेटा, अगर मंगा लेलको तऽ ठीक छौ, ना तऽ एकर दोसर प्रक्रिया सोच। दोसर पर की? एक कुटी कुटी काटि देबै, नीमक के बोरा में कस के फेंक देबै। ठीक, हम टेंशन नहीं लियै, अखन हम जिंदा छी। ई पाइ लतै तऽ लतै, बिजनेस तऽ तोरा करही के छौ, लेकिन एकरा एना नहीं छोड़ऽ वाला छी। रुक तू। ठीक छौ, जो, हम जाइ छी के नहीं किस्ती हो वाला। नहीं हो तो दोसर जगह सेटिंग कर ना कोनो लड़की से। अरे, बियाह के बात हम गाँव वाली से करै छियै। हाँ। आ एगो किस्ती उठाबै के बात करै छियै। अगर उठि गेलै तऽ ठीके छै, लेकिन हमरा नहि बुझाइ किस्ती उठतै। किस्ती नहि देतौ। सधबै कतऽ से? हाँ हाँ, ठीक, हम जाइ छियौ, तू अपन बात ठीक कऽ लिहे। धोतिया जल्दी कर जल्दी जल्दी निकाल अन त पाई मांगबो एना नहीं छोड़ा वाला छियौ। कहिया लेलकै पैसा मांगे लए यौ? अहीँके हम खोजै छली, अहीं की? घरे जाइ छली। की भेल से? हैत कथी, कनियाके आइ 6 महीना पैसा लेला भऽ गेल, बुझलियै? 2000 ककर रुपैआ। पैसा? हमर पैसा लेलक। हमर कनिया लेलक? हँ, अहाँके कनिया कहलक कि जे हमरा कनि दऽ तऽ दीदी, हमरा हमर बहुते सुनू हमरा पहिले। पता है ने, सुनू। हँ। कनिये के जे पैसा देलियै तऽ हमरा कहितियै ने। तऽ बिना अहाँके- बुझल किया देलियै अहाँ? सुनू, बिना बुझल किया देलियै? आब लोक सर समाज में दर्द दियाद में ओतेक लोक नहि देखऽ लगै छै। कहलक हमर बच्चा बड बीमार यऽ, हमरा दिया लऽ कऽ हम हॉस्पिटल लऽ जाइ छी, हमर घरवाला नहि है, अहाँ कतहु गेल रही, तहन हम पैसा लऽ कऽ देने छी एहन इमरजेंसी में, बुझलियै? आ तकर देखियौ, बावजूद ओना ई अहाँ पैसा एहन के बारे में बात तऽ बजै मालूमे छी। नहीं है आ कनिया हमरा कहनो नहीं है कि अहाँ से पैसा लेने है। तऽ नहि कहने है से हमर गलती, अहीं पहिले तऽ कही हम नहि केना दै छी। विश्वास कऽ लियौ कि अहाँ देने छियै पैसा? तऽ से अहाँ पूछबै ने जे तू देने छी कि नहि पैसा लऽ कऽ, से कहू पहिले। 2000 रुपैआ लेने एक दूटा पाइ है यौ, आ दौड़ दौड़ कऽ जाइ छी तऽ आइ दै छियनि, काल्हि दै छियनि, परसू दै अच्छा, हम छियनि। पूछबै कनिया से, अगर लेने हेतै तऽ कमाइ छियै ने तऽ दऽ देबै, आ बाहर जेबै तऽ पठवा देब। कते? दुई देखियौ हजार? हमरा, 2000 ना? हाँ, 2000 रुपया हम पैंचा सूद लेने है कि सूद? देखियौ, लेने है सूद पर, लेकिन सूद मूर तऽ हमरा देबे नहि करै छै, सूद कहाँ से देब से कहू चलू पहिले। कोशिश करबै सूदो दऽ देब, बुझलियै? आ ज्यादा बाजू ने, पैसा लेने छी तऽ पैसा देबे करब। देखियौ, बुझलियै? हम ज्यादा बजै नहि छी, लेकिन जहिना टाइम से आ देली ओहो आइ हम हमर ओकरो हम बेटा- देखै छियै की कहै है उ। सुनू, लेलक हन बिना पूछे। हमर बेटा आइ बीमार अछि तऽ हमरा बेटा के कहाँ से अहाँ सब कहै छी जे ऊपर से 1000 रुपया दै छी, लिए जाउ इलाज करबू गऽ। अहाँके बौआ बीमार पड़ि गेलै? ये बड्ड मोन खराब छै, बुझलियै? काल्हि ओखिन हॉस्पिटल से लऽ कऽ एलियै हन। परसुए तऽ बड़ नीक देखलियै। परसू तऽ कखन देह में की हेतै नहि हेतै से देही नहि इहो ओकर पता बात छै, छै। हँ। जिंदगी के कोनो ठीक छै से पहिले कहू ने, हैं? भगवान छियै कोनो। अच्छा देखियौ, कोनो जोगाड़ करू, बच्चा के जे है कनि इलाज उलाज करबा, आ हमहूँ ओना जाइ छियै कनिया से पुछबै, पुछबै कि आब कहै छियै तऽ विश्वासे करे पड़तै, कहबै कि ओकर लेने छियै तऽ पैसा कनि हम हाँ, कमायब कहियौ, तऽ देबे करब। बुझलियै? कमायब जा से जा नहि नहि, बाजू। हमरा आ कोनो ककरो व्यवस्था कहबै थोड़ा कऽ कऽ- इज्जत प्रतिष्ठा पर पड़े, बुझलियै? इज्जत प्रतिष्ठा पर हमरा पड़े कहै है छै तऽ कि लऽ ठीक कऽ दऽ दिअ, जब एतेक इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छी। एहने जक लोक कहै छै दै कला में कोई नहि जाला, दै कला में सब जाला। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा ओतऽ? हँ। हँ, कहत की हाल चाल छै से कहत ने। ठीक छै। कहलियै की की बात? जतरे बना के जाइ छलियै। ओ। कहलियै कि जे छौड़ा इम्हर उम्हर बौआइत रहै छै की। हँ। तऽ कहलकै दिल्ली बम्बई हमरा मन नहि लगैया, तऽ एकटा बेटा छै, कोनो माय चाहतै कि आँखके सामने रहै की ककरो होइ छै। तऽ कहलकै कि जे एकटा कटघेराके बात केने छी माय गे, जे पाइ होतौ तऽ व्यवस्था कर। मौगी कते मारै छियै पीटै छियै, छौड़ो दशा करै छै जे नहिरासँ भाय बापके कहै किछु पाइ कौड़ी देतौ तऽ कटघेरा लऽ के अपन दोकान दौरी कऽ लै छी। नहि मानै छै, कहै छै नहि जे हम नहि कहबो बाप महतारीके, आ सात गड्ढाके मार मारै छियै तैयो ने, हमहूँ बेइज्जत करै छियै, गारि पढ़ै छियै तैयो ने तैयारे नहि होइ छै। तऽ कहलियै किछु पाइ यऽ तऽ चलाबू, आ हमर बेटा दोकान करतै, कमाइ लगतै तऽ धीरे धीरे अहाँके दऽ देब। देखथुन एगो चीज, मेन बात तऽ ई छनि जे कहै छथिन जे कनिआँके पैसा लए मारै पीटै छै, नहिरासँ पाइ लागऽ, ई तऽ बहुत खराब बात करै छथिन। ओकरा मारि पीट कऽ हिनकासँ पैसा नहि दऽ देथन लऽ कऽ। आँय, बेटीवला ककरो एक बेर दै छै, 75 बेर नहि दै छै, बुझलखिन? ओ आ दोसर बुझलियै, बात- लेकिन ब्याज पर जे उठेबै या बढ़ैत जेतै, ताहि लेल सोचलियै कि दितियै ओकरो धीरे धीरे सधा दितियै। तऽ ब्याज पर जे उठेथिन तऽ से समधिके फोन कऽ कऽ कहथुन ने जे एना एना हमरा काम अछि, से हमरा पाइ दिअ, आ हमरा जब भऽ जायत तकर बाद देब। आ एगो बात इहो सुनू तऽ, हमरासँ जे मांगै छथिन से ई करिया छौड़ा जे छै, ओकर बेटा बीमार रहै ने, ओ अपने घर पर नहि रहै, ओकरा लऽ कऽ 2000 रुपैआ देलियै। अखन हमर बेटा बीमार है, एकरासँ मांगै छियै तऽ ओ पैसा कहैया आब हम कमायब तहन देब पैसा लऽ कऽ। नहि तऽ सब से एक पहिले रंग के कहत। देबऽ लेबऽ वाला नहि आ होइ छै। दोसर चीज, बेटा जे एहन ई हट्ठा कट्ठा 5 फीट के जवान जे बनेने छथिन, से बेटा के हाथ पैर नहि चलेतन? हाँ, तऽ बेटा के ओकरे गुण कमाइ- लागल छै ओकरे देहमे। कमाइ खटाइ ला नहि से पहिले व्यवस्था कहू, करै छी। तऽ दिल्ली बम्बई अहाँ नहि तऽ जेतै, उल्हने पढ़ल देबऽ लिखल- लगलै। पढ़ल उल्हन नहि रे दै दिल्ली छियै, बम्बई पढ़ल जाइ छै ओकरा सुनऽ बोखार पहिले। लागि जाइ छै। बोखार लागि जाइ पानी छै। नहि लगै छै ओकरा। पानी केना नहि जेतै, रहतै ओतऽ, आ 2 दिन 4 दिन रहतै आ भागि औतै तहन होतै पानी? आँय, से देखू, कहत पाइ पहिले। देब कि नहि देब से कहू, एते व्याख्या नहि हमरा कहै छी प्रवचन सुन। हमरा नहि है पैसा जे हम पैसा लऽ हाँ, कऽ तऽ एना देबनि। कहू ने जे पाइ नहि बुझलखिन? देब। पाइ रहत तहन ने देब अपना। तऽ एते हमरा केला समझाबऽ लगली बुढ़िया दादी जकाँ, हमरा नहि समझाउ, हम अपने टोल पड़ोस के लोक के समझाबै छी। बुढ़िया दादी की भेल? अपने बुढ़िया दादी छै तऽ लोक हिनका कथी समझेतन बुझेतन से पहिले कहू तऽ। आँय, भरि अथी कथी अपने उजाड़ने फिरै छथिन तऽ के दोसर के हम की केला कहथिन उजाड़ने तऽ? फिरू? हाँ? अहाँ उजाड़ने फिरै हाँ, छी। उजाड़ने दोसर फिरै कोनो छी काम खाली नहि है। अच्छा, बैगन अदौरी के काम झोर बनबै छी, काम भात तऽ बनबै छी, हिनका भर नहि के है, खाइ हमरा छी किया आ ने भर काम गाँव रहत? बौआइ हमरा छी। घर से फुर्सत नहि है जे हम नहि कतौ जायब कहै आ हम ककरा मारबै आ पिटबै आ खून करबै। पैसा उधार मांगि देली तऽ एकरा से भीख मांगि देली, नहि कहै छै, भागऽ ने तऽ। मांगै लए एली हन कि नहि? ऐसा नहि तऽ भीख मांग। कहाँ गेल छलियै? कतऽ जब पाइ पाइ कौड़ीके उद्देश्यमे गेल छलियै। कोनो नहि दिअ लए तैयार छै कर्जा बे की करियै एना नहि हुअवला छौ ई मौगिया थेथर भऽ गेल छै केतबो मारै छै पीटै छै हमहूँ एते दशा करै छी तैयो नहि बाप भाइसँ पाइ मङ्गै छौ की करबही तू हम तऽ कहै छियौ कि एकरा रास्तासँ हटो आ दोसर बियाह करबौ आ पाइ कौड़ी अपने बिना मङ्गले चलि अतै कर्जो कर्जो महाजनी ककरोसँ लिअ पड़तै समझले तोरा हम आइसँ कहै छियौ तोरा तऽ हम कहियासँ कहै छियौ कि जते जल्दी तते जल्दी हमर दोसर बियाह कऽ दे। बाप रे बा पाइ जे मांग लेलियै कर्जा से ओ मौगी चुंगली हमरा एते बेइज्जत करऽ लागल हजार चैला बेटा छै ओ कमाइ ला ने कहै छै खोटाइ ला ने कहै छै। कैला तू गेली दोसर से मांगे? की करियै अब धोछी के जलमा नहीं मांगै छै तऽ की करियै हम? नहीं मांगे तऽ छोड़ दियौ, ओकरा दुनिया से हटा दी हमेशा हमेशा के लेल, आ दोसर बियाह हमरा कऽ दे, अपने नगदी देत दुनिया के। तऽ दुनू के मिल के करऽ पड़तौ ना। सुन एना कर, तू घर जो, घर जो बुझली? हाँ। आ तू अपन व्यवस्था जोगाड़ में लग जा, केना की करी की हम आबै आबै छियौ पीछे से, हम पीछे से आबै छियौ, तू जो घर जो। ठीक। एनाहिते होइ छै। भन जा रहल छियै। देखथुन भन भनाइत नहि जाइ छियै। ई ललिया नहि छन? हाँ। ई हमरा कहै है जे पैसा दै लए, आँय? आ कर्जा? पुतोहके, हाँ, आ पुतोहके मारे पीटै छै जे हमर बेटा बिजनेस करत। इएह पहिले कहत जे बेटाके बिजनेस करै लए तऽ अपन बाहर भेजतै कि ने? बाहरो भेज सकै है। आँय, जे बेटा कमेतै खटेतै अपन बढ़िआँसँ पैसा कौड़ी वाला हेतै, घर दुआर ओहन बनने छै। आँय, आ पुतोहके चूरै है तऽ हमरा पाइ आनि कऽ दे। ओ बेचारी कतऽसँ पाइ आनि कऽ देतै? ओ कतऽसँ पाइ देतै आनि के? आँय, पुतोहसँ तऽ जे चूरै है से चूरै है, अपना घरमे जे करै छै से करै छै, आ तकर बावजूद ई हमरासँ जे एलै हन लड़ै लए तऽ अहू लए लड़ि कऽ गेलै हन। ई बात ठीक भेलै? यहाँ हमरा ना, कहू। ई बात ठीक नहि भेलै। आँय, कर्जा हमरा- एलै तऽ अहाँ से लड़बो केलक? लड़लै हन, कहै छै नहि देब तऽ नहि दिअ, आ एना बात नहि बाजू। तऽ कहबै ने जे बेटाके जे हट्ठा कट्ठा 5 फीट के जवान के रखने छै से कथी लए रखने छै? तो बिहारो पुलिस दरोगो कर आँय? सके, पढ़ल लिखल है लड़का। वएह ने। अब कर्जा खोजने घुरे कथी लए? आ कर्जा खोजने फिरै छै जे दोकान करतै तऽ कटघारा करतै तऽ ई करतै, एहनो कतौ भेलै हन? घर देख छियै एते बढ़िया बनेने छथिन कि तऽ महल नाहित छै, तऽ कर्जा कला मांगे छै तऽ बीबी अपना नहि होतै पूंजी हुनका, हँ, आ बिजनेस घर करता। घर बना लेने छै, अभी तक प्लास्टर करबेने छै। देखै छथिन जे अनका भरोसे बेटा जन्मेतै ओकरा जीवन में कहियो भवंस होतै? बेटी वाला के कलपेतै? दहेज प्रथा के कते कानून चलल छै से देखै दहेज छथिन? प्रथा तऽ अखन कहलहुँ तऽ आँय? जे अगर खोजने घुरे अखन पुलिस दरोगा नहि खोजने फिरै छै। ओहन क्लेम के क्लेम मिले तुरंत एहन आँय? दरोगा हेतै। आ तकर बावजूद देखथुन जे एहन करै छै, जुर्माना लोक के सेहो लागै छै। लागबे करै छै कि खोजबे करै छै आ ओहन जतऽ देखै छै जे क्लेम के। दहेज देलकै लेलकै हन तऽ ओतै दरोगा पुलिस पहुँच जाइ छै, प्रशासन। चोरा छिपा के लोक दऽ दै छै आँय? बुझलियै, नहि तऽ दहेज प्रथा तऽ बंद छै, सरकार ठीक बंद छै, केने। जाइ छी, हमरा बौआ के ठीक छै, मोन जाउ, खराब जमा छै, नहि करब। हमरा अपने पैसा के जरूरी है, हमरा जे लेने है से तऽ हमरा देबे ने करैया, फेर हम कतऽ से लऽ कऽ नहि नहि लेबै? एहन काज बुझलखिन? नहि करब। तू एना नहि मानऽ वाला छै। एम्हर एम्हर, तू एना नहि मानऽ वाला छै। की चाहै छै कह तू? तोरा आब खरहरा से खरहरा से की बुझै छी? कहली ना कि हम नहीं मांगबे पैसा। आइ तो राम राम सत्य छौ, आइ तो राम राम सत्य छौ। की बुझै छै तू? हाँ, पाइ नहि मंगबैली तऽ तोरा घरमे डिहोरानी बन के रह देबौ। आइ तोहर जतरा खटपट भऽ गेलौ बौआ। तोरा कहलियौ पाइ मंगबा दे, एहि घरमे महारानी बन के तो रहबे। तो चाहै छै कि हम पाइ मांग के ला दुआ के? केते एके बेर ने कहलू लास्ट बेर तू मांग के ला देते तब ना माय बाप के, कहाँ से ला एके के बेर ने देते? कहलू तोरा कमा के कि हम लास्ट बेर दियाबै छै। आँय, खरहरा से तोरा झटबो तकरा बाद होतौ। की बुझै छै तू? की बुझै छै तू? की बुझै छै तू गे? की बुझै छै? आइ तो राम राम सत भेले छ, भेले छ, गए भेले छ। अखन तक तू नून तेल लगा रहल छै, एकरा तऽ हम कहलियै खत्म कऽ देने होबी तू। एकरा बान्ह के मार। चल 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 चल, हाँ देख, हाँ, लाठी छोड़। चल उठ, चल चल उठ, चल तू चल, उठ उठ चल। बाने से काज नहीं चलते, उठ चल उठ चल निकल, चल चल ले कह रहल छियै ने, इम्हर इम्हर, तू एना नहि मानऽ वाला। रस्सा लपेट, रस्सा लपेट। बान्ह पाइ नहि मंगबेबे तो पकड़ एकरा, पाइ नहि लेबे जतऽ तक तोहर मरला हवा। लपेट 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 ना टांगल पूरा लपेट, नीचा से, नीचा से लपेट। ला दो छी के जलमल गे, कहै छी खइहे साखे आ गइहे भाखे, एहन नहि हुअ देब। आब एकरा नीक जकाँ झट हाथ रुक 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 जो अभी तो रुक जो ना। ए, आप देखिए एकर मसाज बढ़िया जान जकाँ प्यारा नहीं छौ तोरा, जान प्यारा नहीं छौ। दही दही दही। ए, न रे चीचा। अभियो कम से कम दिमाग निकाल कर जे भी पैसा लाके देबी देबी बाबा के फोन कर दी पैसा लाके दे तो। देबी बाजना ये बाजना अखनो कि हाथ से तोड़ दियो घेर तोड़ियो। देबी पाई पाई मंगेबी नहीं मंगेबी नहीं मैं कहता चल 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 एकरा हमेशा हमेशा कदाऊ ना ध्यान। पागल पागल भऽ गेल हन। किया काज करै छी? बाप रे मारि देतै औरत के। देख ये जुलुम कऽ देतै। की भेलै? सनक गेलै ने जुलुम my बेटा। हे भगवान हो भगवान, यौ की शरम नहि होइया अहाँके? आँय घर बानी छी आ हिनका करती दिमाग चलै छलै, काफी दिमाग पेट में दर्द होइ छलै। पेट में किया ना करै छी अहाँ सब? देखो कते मारि मारलकै कनिया के। बाप रे बाप, रे बेचारी के कनिया की भेल छलै? कथी लए मारै छलै? आँय देखने जे दहेज के लालच अते के नटिन हम बुझते छलियै अहाँ छियै। कोना मारतै बताउ सुनू तऽ। ना, हमरो संगे झगड़ा कऽ के एलखिन जे हमरा बेटा के कहियो बिजनेस ले, बेटा करत बिजनेस से पाइ दै ले, आ आइ बेचारी के कहै जे हम पुतोह के मारै बताउ। कुटै छियै, दुनिया के कहियो ने नैहरा से पाइ आनि कऽ देले। आ देखे में एखन केहन सुंदर लगे है, केहन काम करे है। केहन काम करै छी? अपना अपना मारतै होल ना। अपना करै छी तऽ सबके होने होइ छै। यौ आ छोड़ हिनका देखियौ ना कसाई ने एते सुंदर शरीर लऽ के यौ अहाँ कमा के नहि अथी कर सकै छियै? पता नहि दर्द होइया तऽ लऽ जाउ अपना घर। अरे बेटा के शरीर एते पंचायती बैठा देबै ना पुतोह के मारतै। कमा के नहि खा सकै छै? बचाओ बुझलियै, थाना के फोन करियौ, सबटा निकालि अभी देतै। तुरंत थाना वाला के फोन करब, तुरंत आयत, तुरंत अहाँके अरेस्ट भऽ जायत। केहन होइ छै से निकालि देतै। तुरंत अरेस्ट भऽ जायत। हम की जानिए दियौ के दहेज प्रथा के कानून अभी चलि रहल छै। हँ केहन होइ छै जे दहेज के लेल पुतोह के हत्या कऽ रहल छलै हमसे। बात के समेट, बात के समेट। ए ए कथी बात के समेट? हम तऽ सौंसे हल्ला कऽ देबै। की करै छी दुनू एना कर ना लऽ जा अपना घरे। अहाँके सुनू बड़ा फिर अहाँ गाँव के अथी छियै कि नहि छियै? हाँ। अहाँ टोल फ्री नंबर पर कॉल करू आ बजाउ पुलिस तरफ। तुरंत अभी दिमाग ठंडा भऽ तुरंत जेतै। चलि जेतै थाना, सुनू, तुरंत सुनू। अरेस्ट करब। चमकै छै अखनो, हम एक चाहै चमकै छियै छै, देखियौ ने गाँव भैया। समाज में पुलिस नहीं आवे। ओ आइ तारीख के बाद एना नहि मारबक पुतोह के। रोज तऽ काँय खटखट करते छला, कनि सुधरि जा, लाज दिमाग ठीक शरम कर। नहि होइ छै। केना कऽ बियाह के मन छै, बेटी देखे में भेल नहि लगे ने छै तऽ हँ, बेटी के काम दर्द जे की करे। बुझतै? से अखनो पहिले बचै कहू के ना। है, अखनो अगर बचै के है तऽ गलती मानू आ परिवार के समेट के घर में दुनू रखू। माय बेटा आ जाओ कमाओ, हटक शरीर है, दिल्ली पंजाब कमाओ, की चाहै छियै अहाँ हटाओ, सब? बिजनेस करू, आँय? पुलिस ढंग से रहू। मंगाबू? बोलू। शरम पुलिस के ला मंगाबै रह दियौ, सबके घर में एतबा होइ छै। सबके घर में नहि होइ छै। लाइना पहुंच जाइ छै। चल बर्तन इज्जत के साथ रखबै हिनका, आइ के बाद नहि मारबै। ठीक से लऽ जा। आ ठीक से अहाँ रखबै। सबके बजाबऽ नहि के छलियै। ओ बजाउ, एकरा दिमाग ठंडा कऽ दियौ। हम अपना घर में ना हारमोनिया बजाउ चाहे ढोल पीटू, कोनो मतलब नहि छै। शांत रहू, शांत रहू, हल्ला गाँव नहि करू। समाज के खराब करे से बड़ नीक नहि। देखन पुलिस के डंडा खेतै तब दिमाग ठंडा भऽ अरे जेतै। जाओ ना कि यहाँ पुलिस पुलिस चुपू ना, अहाँ तऽ आओर फंसा दी। हमर बहू है तऽ हमरे होतै, बीच में हमर बहू हाँ, तऽ बहू होतै तऽ मारतै, ओते मारतै। आर के बहू है कि नहि? हमरो बहू है कि नहि? मारै छियै अहीं के बहू है जे तीस मारऽ लागल पेरू में। किया ध्यान देबै, हाँ, मारतै? किनको बेटी के। समाज में जे जा। धंधा काम करबै तऽ नहि हेतै, नाटी कटेबै घिनेबै चल, तऽ चल। ककरो जान हत्या करबै लोक छोड़ देतौ नहि तऽ। एना जे करतै तऽ सुनू पहिले, एकरा बड्ड मन चढ़ल छै, लोको सब से एनाहिते लड़ै छै, एकरा भेटे एक बेर करा दियौ बुझलियै? आइ दिमाग के ठंडा आइ के भऽ बाद जे जेतै। कोनो घटना करतै ने तऽ तुरंत पुलिस केस हाँ, वएह करब। बुझि गेलियै? चलू। चलू, बाप रे, अहाँ तब सब ने नहि छी, आइ एक